दोसर चरणके जे कोविड दोसर चरण कोरोना महामारी आयल है, ताहिमे अपना सबके खास करके विशेष ध्यान दियऽके है, विशेष सुरक्षित रहऽके है, चेन ब्रेक करऽके है। अपना सबके खास करके 10 दिनके लॉकडाउन जे लगेलकै, ताहिमे अगर अपना सब चेन तोड़ऽमे अगर सफल होइ छै, तऽ 10 दिनके बाद अपना सबके ई लॉकडाउन नहि लगाबऽ पड़तै। साथे साथे कहऽ चाहबै कि भखरे हमरा सबके जे जिम्मेवारी देल गेलै जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघके उपाध्यक्षमे, ताहिमे हम अपने सबके जानकारी कराबऽ चाहब कि एहिमे हमसब खास करके आइए हम अध्यक्ष जी बैठके छलफल करके आगामी दिनमे जेना अपना सबके पगला वाला धर्मशाला है, ताहिके आइसोलेशनमे केना परिणत करी, तऽ खास करके आ होटल सब जे है, जनकपुर धामके जते होटल सब है, ताहिमे आइसोलेशनके व्यवस्था केना होतै, ताहिके लेल एक मेसू डॉक्टर साहब प्रमोद यादव छै, हुनकासँ सम्पर्क केलियै, ओकरासँ भरोसा करके ओकरासँ समन्वय केलियै। तऽ एक सी डी ओ साहब छै बन्धु वास्तोला जी, हुनकासँ सम्पर्क करके दुनू तरफसँ पॉजिटिव रिस्पॉन्स छै। आ हमसब चाहै छी कि अपना सबके कनिका दिन बाद जे भयावह स्थिति आबऽ पड़ल रहै, ताहिके पूर्ण तैयारीके रूपमे, पूर्व तैयारीके रूपमे हमसब आइसोलेशनके व्यवस्था, जेना दू चरणके होइ छै ने, जेना कोविडेमे अगर सीरियस भऽ गेलै तऽ ओ अस्पतालके मे जेतै, आ तकर बाद जे अगर सीरियस नहि हइ, मात्र पॉजिटिव चलि अयलै आ ओ अभी एकदम ठीक अवस्थामे हइ, तऽ ओकरा सबके लेल होटल आइसोलेशन, तकर बाद पगला बाबा धर्मशालामे एकदम कमसँ कम चीप रेटमे होतै, चाहे निःशुल्क रूपमे हमसब आइसोलेशनके व्यवस्था करल जा रहल छी, जे पगला बाबा धर्मशालामे लगभग 50 बेडके आ जते होटल हइ, सब होटलसँ समन्वय कर मोटा मोटी 500 बेड, सब होटल मिलाके 500 बेडके आइसोलेशन हुए, से हमरा सबके अगाड़ीके धारणा है। साथे साथे एहिसँ पहिले हमसब छलियै, शुरुएमे लॉकडाउन होइसँ पहिले तऽ हमसब सब चौक चौकमे जाके, आरो ठाममे जाके मास्क वितरण भेलै, मास्कके यूज केना करतै से भेलै, हरेक तरहके मैकिंग भेलै अपने। तकर बाद डिस्टेंस मेंटेन करै ला मैकिंग, हरेक ठाममे मैकिंग सैकिंग करऽके सेहो हमरा सब कयने रहियै। साथे साथे इहो कहऽ चाहब कि दोसर कोइ करतै, कोनो सङ्घ संस्था करतै, ओहिसँ बेसी जरूरी हइ कि सब कोइ अपनेसँ अपने अगर घरसँ नहि निकलबै, घरेमे रहबै आ डिस्टेंस मेंटेन करबै, सैनिटाइजरके यूज करबै, बार बार हाथ धोबै आ बाहर कम निकलबै, तहीसँ अपना सबके बहुत ज्यादा ई चेन ब्रेक करऽमे सफल होबै। हमसब बहुत सारा बात हइ जे अपने सबसँ शेयर करऽ चाहै छी। जेना देखियौ, टूरिज्मके बहुत बड़का अपना सबके स्थान हइ जनकपुर। खास कऽ के देखल जाय अगर विकासमे अगर सबसँ बड़का योगदान पुरेबै, तऽ ओ टूरिज्म पुरेतै। तऽ एहिके टूरिस्टके अभी खास कर टूरिस्टके बात करना ओना समय सान्दर्भिक नहि है, तब पर भी हमसब चाहब कि आगामी दिनमे भी अगर प्लान कऽ के चलल जाय, तऽ ये जानकी मन्दिर भेलै, गंगा सागर भेलै, धनुष सागर भेलै, बहुत सागर सब है, ताहिमे अपना सब अगर टूरिस्टके बातके व्यवस्था कयल जाय, तऽ एहिमे हरेक एंगलसँ बहुत ज्यादा नेपालेमे कहबी तऽ काठमाण्डू, पोखरा आ जनकपुर, लुम्बिनी, ई सब चारि पाँच गो जे बड़का बड़का टूरिस्ट स्थल छै, ताहिमे टूरिस्टके बेसी पहुँच होतै। साथे साथे एगो टूरिस्ट अगर आबे, तऽ ई केना रुकतै? 2 दिन, 4 दिन, 5 दिन, 10 दिन। अपना सब टूरिस्टके जते ज्यादा ये रोकि लेबै जनकपुरमे, अपना सबके जनकपुरवासीके लेल ओते फायदाके विषय होतै आ उहे चीज एहि टूरिज्मके बल पुगेतै, से हमसब चाहै छी। अपना सबके टूरिस्टके की की करऽ पड़तै टूरिस्ट रोकैके लागि? तऽ जेना गंगा आरती भऽ रहल छै, तेहने जानकी मन्दिरमे जे अपना सबके सौन्दर्यकरण भेल, ताहिमे ध्यान दिअ पड़तै। साथे साथे सब दोकानदारके होइ आ सब जनकपुरवासीके होइ, अतिथि देवो भव अपना सब पहिलेसँ नारा लगा लै छी, ताहिके आत्मसात करैत अगर केओ दोकानदार छै, तऽ ओकरे टूरिस्टसँ बढ़िआँ व्यवहार करऽ पड़लै। ओकरा नॉर्मल विनम्र भऽ के ओ एहन बुझाय, अगर टूरिस्ट कोनो आयल, तऽ ओकरा 2 दिनके अगर टिकट लऽ के आयल ओ, तऽ ओ एहन एहिसँ माहौलसँ प्रेरित भऽ जाय कि 2 दिन टिकट थपा ले, से अपना सबके ताहि तरफ जाय पड़तै। ओ अगर दोसर बेर अतै, तऽ ओ 4 दिनके स्टेके टिकट बनाके अबै अतै, से अपना सब चाहै छी। ट्रैवल एजेंसी सब बहुत सारा काम करि रहल अइ, हुनका सबसँ अनुरोध करबै कि अपने सब विनम्र भऽ के टूरिस्टके एकदम विनम्र भऽ के कोनो किसिमसँ, जेना कतहु कतहु अपना सबके आबैत रहै छै बात कि ओतऽ लऽ जाइके छलियै आ जबरदस्ती घुमा देलकै, ओकरासँ बेसी पैसा ठकि लेलकै, ई सब सब नहि आबऽ पड़लै। अपना सब ओकरा देखा पड़लै कि सस्तामे कोन बढ़िआँ होटल हइ, कोन बढ़िआँ लॉज हइ आ कोन बढ़िआँ डिपार्टमेंटल स्टोर हइ। आ खास कऽ डिपार्टमेंटल स्टोर आब बनि रहल हइ, तऽ ओहो सब भी एगो जे अपना सबके टूरिज्मके क्षेत्रमे बढ़िआँ योगदान पुरेतै। साथे साथे आरो चीज हइ टूरिज्मके क्षेत्रमे, जेना ये खास कऽ के मिथिला आर्ट गैलरी बनि रहल है अपना सबके 17 नंबर वार्डमे, ओ एगो टूरिज्ममे बढ़िआँ एगो महसूस करातै आ टूरिज्ममे बढ़ावा देतै। सेहे बहुत सारा समग्र बात सब समेटके तकर बाद अपना सबके खास कऽ जनकपुर क्षेत्रमे अभी देखियौ, सड़क सब है बहुत बढ़िआँ व्यवस्थित भऽ गेलै, साइड साइडमे गाछ रोपल सेहो देखाइ। हरियालीमे विशेष कऽ के ध्यान दिअ पड़तै। हमसब अभी तऽ शुरुआतो कयने छी आ चाहि रहल छी कि केकरो भी कोनो शुभ कार्य होइ, जेना जन्मदिन भेलै, मैरेज एनिवर्सरी भेलै, व्रतबन्ध भेलै, मुण्डन, कोनो भी सालगिरह भेलै, कोनो भी संस्थाके सालगिरह, ताहि सबमे कमसँ कम एटलीस्ट 2 गो गाछी, नहि तऽ भऽ सकै तऽ 10 गोसँ ऊपरी गाछी रोपू, जे हरियाली बनल रहतै। आ खास करके कोरोना वायरस सन सन चीजके ऑक्सीजनके मात्रा बढ़तै, वातावरणके सुन्दर करतै, हरियाली करतै, आ ताहिसँ पर्यटक सेहो बढ़तै। तऽ एगो अगर अपना सब गाछ रोपै छियै, 2 गो से 4 गो 5 गो अगर अपना सब हरेक वर्षगाँठमे, हरेक जन्मदिनमे अगर गाछी रोपै छियै, तऽ ओहिमे अपना सबके 5 तरहके, 10 तरहके लाभ होतै, से सब अपना सबके बुझैके जरूरी हइ। तऽ ई चीज मात्रे दोसर कोइ नहि कऽ देतै, जनकपुरवासीके करऽ पड़तै। आ ओ जनकपुरवासीमे ओतेक जनचेतना छै आ ओतेक करि रहल छै, लेकिन एकरा आरो कनि व्यापक रूपमे करऽ पड़तै, से हमरा बुझाइ पड़ि रहल हँ। आ इहे चीज सबके समेटिके हम अपने सबके साथमे आयल छी। आ आरो चीज सब कहब हालाँकि हम छोट मुँहसँ बड़का बड़का बात बाजि रहल छी, तब पर भी जेना व्यापार संघके भी बात करब, तऽ हमसब चाहि रहल छी कि जनकपुरमे, जनकपुर पूरा आबे तऽ हरा भरा लागे। कतहु आदमी ठाढ़ रहै तऽ ओहिसँ गाछे गाछ नजर आबै, बिल्डिङ्गसँ बेसी गाछ वृक्षके नजर आबै, से हम चाहि रहल छी। तकर बाद अपना सबके देखियौ, पोखरि तलाब बहुत ज्यादा हइ, ओकरा अपना सबके कृत्रिम बनबै पड़तै। जे हइ तकरा संरक्षण करऽ पड़लै, ओकरा रेगुलर बेसिसमे सर सफाइ करऽ पड़लै। सर सफाइ अभियन्ता मात्रे साफ नहि कऽ देतै। एहि अपना सबके नागरिकके, अपना सबके आम जन समुदायके ध्यान दिअ पड़तै कि अपना सबके प्लास्टिक जे होइ हइ, ओकरा साफ साफ बहिष्कार करऽ पड़तै। खास कऽ सिंगल यूज प्लास्टिक होइ, ओकरा मुक्तमे करऽ पड़तै, साफ साफ खतम करऽ पड़तै। नहि तऽ अपना सबके जे ये देखियौ कि अपना जे हइ निचका लेयर, पानिके जे मुहान हइ, ओ पहिलेसँ ही डाउन भऽ गेलै आ आरो नीचा हो जाइके स्तरमे हइ। ओकर मेन कारण एगो प्लास्टिक सेहो हइ। अगर प्लास्टिक अपना सब यूज करै छियै, उहे प्लास्टिक पोखरिमे जाइ हइ आ पोखरिमे जाके ओ निचका सतहमे जाके पूरे निचका सतहके पैक कऽ दै हइ। ताहि दुआरे की होइ हइ, नीचा ओ पानि जाइ नहि सकै हइ। ई चीज सब एगो प्लास्टिक एगो सेहो प्रमुख कारण हइ वातावरणके खराब करऽमे। तऽ अपना सब ई प्लास्टिक मुक्तके अभियान सेहो चलि रहल हइ, ताहिमे सब कोइ ताले साथ नहि देबै ताले ओ सम्भव नहि हइ। ई सब बहुत सारा बात छै जे हम सबसँ शेयर करऽ चाहैत छी। भखरे 4 दिनके तालीम छलै जलवायु परिवर्तन अनुकूलनके, ताहिमे भी हम बहुत सारा बात बुझलियै कि बहुत सारा चीज हइ। जेना फैक्ट्री लगनाइ ओते आवश्यक, एकदम जरूरी हइ रोजगारीके लेल, तऽ ओतबे आवश्यक हइ ओहि फैक्ट्रीसँ जे निकली प्रदूषण, ओ केना न्यून भऽ के जेतै, तऽ ओ प्रदूषण हार्म केना नहि कर देतै आ ओ कम हार्म केना कर देतै, ताहिपर भी ध्यान दिअ पड़तै। औद्योगिक कॉरिडोरके बात हइ, व्यापारे संघके अगर बात कयल तऽ औद्योगिक कॉरिडोरके बात हमसब कयने छियै, ओहिमे ध्यान दियैके जरूरी हइ। साथे साथे अपना सबके देखियौ, जेना बाजार की हइ, एकदम एके जगह भयानक भऽ रहल हइ, घनत्व बढ़ि रहल, से नहि होइके चाही। हम चाहै छियै एगो बड़का एगो जेना परिक्रमा सड़क हइ, तहीके सेरो फेरोमे 15-20 किलोमीटरके आसमे एगो बहुत बड़का रिंग रोड होइ। ओहिमे अगर बड़का रिंग रोड होइ हइ, तऽ एहिमे बजारीकरण हइ से अपना सबके बाहर बाहर फैलतै। अगर फैली हइ तऽ ओहिसँ बहुत ज्यादा भाड़ाके जे अपना सबके इश्यू हइ, ओ कम होतै। साथ साथ एहि मार्फत हम कहऽ चाहब अपने सबके, जे भाड़ावला बात हइ, जनकपुरमे ई जतेक दिन लॉकडाउन होतै, सम्भवतः हमसब घर दनीसँ आग्रह करबै कि जे घर जतेक ई दिनके लॉकडाउन हइ, कमसँ कम एटलीस्ट ओतेक दिनके घर भाड़ा अपने सब छूट कयल जाउ। जे कोरोना महामारी छै, ओहिमे अपन सहयोग दिअके कोशिश करू। जे जाहि स्तरसँ छी, ओहि स्तरसँ सहयोग करियौ। हमसब एहिसँ पहिलुका लॉकडाउनमे खाना भी जेना न्यू विजन टीमसँ खाना चलल रहै बहुत, आ ओहिके देखा सेखी से बहुत जगह जे खाना सब वितरण भेल रहै, तऽ ओहिमे की भेलै, एटलीस्ट केओ भूखल नहि रहलै आ भूखल केकरो सुतऽ नहि पड़लै। हमसब आब एहिसँ एहि टाइममे भी, लॉकडाउन 2मे भी हमसब ई चाहि रहल छी कि खाना वितरण होइ तत्काल। 1-2 दिनमे जेना पानि पड़ि गेलै, नहि तऽ हमरा सबके प्लानिंग भऽ रहल अइ कि एहिबेर केना खानाके व्यवस्था कयल जेतै। तऽ पहिले जकाँ आब कोविडके अवस्था एहिबेर कनि भयानक हइ, ओहि दुआरे हमरा सबके कनि बेसी सोच विचार करऽ पड़ि रहल हइ। खाना भक 2 दिन, 4 दिन, 5 दिनमे शुरू करऽके सेहो योजना भऽ रहल हइ। साथे साथे ई राहत वितरणके केना हमसब सब कोइके बाँटऽके कोशिश करबै, तऽ सब ठाम केना पुगतै, तऽ ताहि पर भी अभी हम विचार विमर्श करि रहल छी। साथे साथ कहऽ चाहबै कि हमरा सबके अभियाने हइ कि एको कोइ भूखल नहि रहै। अगर हम अपना बगलमे अगर केओ भूखल हइ आ अपने खाके सुतलियै, तऽ हम ओहिके भागी छियै, ओ हम ओहि पापीके पापके भागी छी, से नहि होइ पड़लै। खास करिके सब जन समुदायमे कहब कि अपना बगलमे एटलीस्ट अपना वरी परीमे केओ भूखल नहि सुते, से सब कोइके जिम्मेवारी हइ। साथे साथे बहुत सारा बात है, जेना खेले मैदानके बात है, 12 बीघा भी बहुत सफा नहि रहै छै। तऽ ई आम नागरिकमे भी काम छै कि जनचेतना ओतेक भऽ गेल छै कि सफा होइ, ओहि हरा भरा रहै। तकर बाद हइ कि बहुत से आब हइ, अपना सबके देखबै तऽ जनकपुरमे खास कऽ के दोसरो ठामसँ लोक अबै छै। नहि, पहिलेसँ जनकपुर बहुत चेंज भऽ गेलै, सफा रहै छै, रोड बनि गेल छै। ई काम सब सरकारी निकायसँ तऽ भइए हइ, लेकिन अपना सबके सेहो काम हइ कि ओहिने जे कूड़ा हइ, जे अपना सबके फोहर हइ, जे रोडपर नहि राखि दिअ पड़लै, ओ ट्रैक्टर अभी ताहिपर धऽ दिअ पड़लै। आब हम अहाँ नहि अगर बदलै छियै, हम अहाँ ओहिके अगर नहि बढ़िआँ करै छियै, तऽ ओ कतनो केओ बढ़िआँ करतै, कतनो केओ सरकारी निकायसँ बढ़िआँ करतै, तऽ बढ़िआँ नहि होतै। आरो सरकारी निकाय सब, स्थानीय तहसँ प्रदेश सरकार सब अपना अपना ठाममे काज करिए रहल हइ, लेकिन अपना सबके भी बेसी जरूरी, सबसँ बेसी जरूरी हइ कि अपना सब ओहिमे की योगदान कर सकै छी, तऽ अपना सब ओहिमे की सहभागिता जना सकै छी। तऽ ताहि सबके समग्रमे हम अपने सबसँ सबसँ अनुरोध करऽ चाहब कि अपन जनकपुर हइ, हमर जनकपुर हइ, अपना सब कोइके जनकपुर हइ। ई जे सब कोइके जनकपुर केना एगो विश्वमे चिन्हतै, ओना पहिलेसँ ही विश्वमे सबके चिन्है, लेकिन एगो बढ़िआँ जनकपुरके रूपमे, एगो सुन्दर जनकपुरके रूपमे, एगो हरियर जनकपुरके रूपमे, एगो स्वच्छ जनकपुरके रूपमे विश्वमे केना पहिचान होतै, तऽ विश्वमे एकरा केना चिन्हतै, तऽ ताहि सबमे हमरा सब कोइके, अपना सब कोइके साथ आ सहयोगके जरूरी हइ। ताहि सबमे अपने सब पूर्ण रूपसँ साथ देबै, पूर्ण रूपसँ अपन सहभागिता जनाबै, से हमरा सबसँ पूर्ण आश हइ। आ हम जानकी मातासँ सेहो कामना करै छियै कि एहि सबमे अपना सब पूर्ण रूपसँ साथ देबै आ ई लॉकडाउन है आ ई जे वायरस है, तकर महामारी बहुत जल्द खतम होतै। अपना सब ओते जनचेतना है अपना सबमे कि एहिके चेनके ब्रेकडाउन बहुत जल्दी कऽ देबै आ बहुत जल्दी एहिसँ अपना सबके एगो सफलता मिटतै, इसे अपने सबमे सेहो कहऽ चाहै छी। ल इहे कहैत ल धन्यवाद, नमस्कार, जय जनकपुर। बहुत लम्बा बजबा दिए हमको। ई